सीएम नीतीश कुमारक राजनीतिक स्वभाव रहल अछि कि ओ जिनकासँ नाराज होइत छथि अथवा हुनका जाहि नेताक संग मतभेद होइत छनि, चाहे ओ पार्टीक राष्ट्रीय अध्यक्ष रहथि अथवा छोट पैघ नेता, ओ बदला लेबयमे कोनो कोर कसरि बाकी नहि रखैत छथि। सीएम नीतीश कुमारक राजनीतिक इतिहास पर जँ गौर कयल जाय तऽ ज्ञात होइत अछि कि ओ एक समय किछु अवधिक लेल राष्ट्रीय अध्यक्ष रहल जया जेटलीक संग की कयने छलाह। बादमे जहन जॉर्ज फर्नांडीजक संग हुनक सम्बन्ध सामान्य नहि रहल तऽ हुनका लोकसभा चुनावमे नालंदासँ उठा कऽ मुजफ्फरपुरमे पटकने छलाह। बात एतबे धरि नहि रहल। वर्ष 2005 के विधानसभा चुनाव के दौरान जॉर्ज आ नीतीशक तनाव साफ देखल गेल आ परिणाम स्वरूप मुख्यमंत्री बनलाक बाद वर्ष 2006 में जॉर्ज फर्नांडिस के स्थान पर शरद यादव के पार्टीक कमान देल गेल आ अंततः खराब स्वास्थ्य के कारण खराब स्वास्थ्य के आधार पर वर्ष 2009 के लोकसभा चुनाव में टिकटसँ सेहो हुनका वंचित राखल गेल। तहिया तहिना कहियो बिहार के सीएम नीतीश कुमारक नजदीकी रहल जेडीयू नेता आरसीपी सिंह केंद्रीय मंत्री पद छोड़लाक बाद अपन वक्तव्यमे जहन कहने रहथि कि हम पीएम के कृपासँ केंद्रीयमे मंत्री रहलहुँ आ 2010सँ राज्यसभा सांसद छलहुँ। आरसीपी सिंह आ सीएम नीतीश कुमारक मतभेद एतेक हद धरि बढ़ल कि हुनका पार्टीसँ बाहर जाय पड़लनि। आरसीपी सिंह नौकरीसँ निकललाक बाद जदयूमे अपन राजनीतिक यात्राके क्रममे केंद्रीय मंत्री सेहो बनलाह। हुनका नीतीश कुमारक बेहद नजदीकी मानल जाइत रहल। एक समय एहनो छल कि नीतीश कुमारक तमाम निर्णयमे आरसीपी सिंहक दखल मानल जाइत छल। बिहार सरकारके तमाम निर्णय हुनकर सलाहसँ लेल जाइत छल। मुदा भाग्यक खेल कही वा राजनीतिक महत्वाकांक्षा, आरसीपी सिंहक केंद्रीय मंत्रिमंडलसँ विदाई भेल। राज्यसभा चुनावक समय जे नीतीश आ आरसीपी के मध्य राजनीतिक शीत युद्ध शुरू भेल ओ बिखराव धरि चलैत रहल आ एखनहु बदस्तूर जारी अछि। ओना इहो महत्वपूर्ण अछि कि जदयूमे नंबर 2 के स्थान छैके नहि। बहुत रास राजनीतिक जानकार के कहब छनि कि नीतीश कुमारक दल अर्थात जनता दल यूनाइटेड एक नेता, एक चेहरा, एक नामक पार्टी अछि और ओ नेता नीतीश कुमार छथि, ओ चेहरा नीतीश कुमार छथि आ ओ नाम सेहो नीतीशे कुमारक छनि। हिनके नाम पर चुनाव जीतल जाइत रहल, हिनके नाम पर चुनाव लड़ल जाइत रहल। भाजपाक संग गठबंधन रहे तहियो राजग गठबंधनक मुख्यमंत्री पदक दावेदार मात्र सीएम नीतीश कुमार रहला आ एखनो महागठबंधन में सीएम नीतीश कुमार छथि।